हेलो दोस्तों, इंद्रवंशी स्टडी सेंटर में आप सभी का स्वागत है। आज हम क्लास 10वीं के मैथिली विषय के पद खंड के चैप्टर जो है आपका समय साल, उसका प्रश्न अभ्यास लेकर आए हैं, अर्थात सब्जेक्टिव क्वेश्चन का आंसर लेकर आए हैं। पद खंड में जो एक चैप्टर है समय साल, पद खंड में जो एक चैप्टर है आपका समय साल, जिसका लेखक है चंदा झा, उसी का क्वेश्चन आंसर लेकर मैं आज आया हूँ। तो चलिए देखते हैं प्रश्न अभ्यास की ओर। प्रश्न अभ्यास, प्रश्न वो अभ्यास देखिए। सबसे पहले वस्तुनिष्ठ प्रश्न है, तो सबसे पहले वस्तुनिष्ठ प्रश्न के बारे में देखते हैं। पहला क्वेश्चन है, समय साल कविता का रचयिता छथि। पहला क्वेश्चन है, समय साल कविता का रचयिता छथि, मतलब समय साल जो कविता है उसका रचयिता कौन है। विकल्प ए है चंदा झा, विकल्प बी है सुकांत सोम, विकल्प सी है काशीकांत मिश्र और विकल्प डी है बुद्धिनाथ मिश्र। आपको मिलता है 3 सेकंड। इसका सही जवाब है चंदा झा। समय साल कविता का रचयिता जो है चंदा झा है। बढ़े छी नेक्स्ट क्वेश्चन की ओर। चंद दोसर क्वेश्चन अछि, चंदा झा के कविता के शीर्षक अछि। ऑप्शन ए समय साल, ऑप्शन ख यह शिव गीत, ऑप्शन ग यह वंदना, ऑप्शन घ यह हाथ। क्वेश्चन यह चंदा झा के कविता के शीर्षक अछि। ऑप्शन ए यह समय साल, ऑप्शन ख यह शिव गीत, ऑप्शन ग यह वंदना, ऑप्शन घ यह हाथ। अहाँके मिलैए 2 सेकेंड। क्वेश्चनके अर्थ यऽ चंदा झाके एहिमे सँ कोन कविता छै। तऽ चंदा झाके कविता यऽ समय साल। चंदा झाके कविता यऽ समय साल। एकर सही जवाब क यऽ। ओकर बाद दोसर क्वेश्चन की ओर बढ़ै छी। दोसर क्वेश्चन कहिए, रिक्त स्थानके पूर्ति करू। रिक्त स्थानके पूर्ति करू। दोसर क्वेश्चन कहि रहल यऽ रिक्त स्थानके पूर्ति करू। पहिला क्वेश्चन यऽ भदै सुखायल धान खाली डैश। एहिमे की हैत, जब अहाँ पद खण्डके दोसर चैप्टर निकालबै चंदा झा वाला, तऽ ओहिमे क्वेश्चन देखबै रिक्त स्थानवला छै, जाहिमे कहै छै रिक्त स्थानके पूर्ति करू। तऽ कहै छै भदै सुखायल धान खाली डैश। एकर सही जवाब यऽ दहाय। एकर सही जवाब यऽ दहाय। तऽ खाली डैश वाला जे देखै छियै एकर आंसर हेतै दहाय। एकर आंसर की हेतै अहाँके द हा का य दहाय। भदै सुखायल धान दहाय, मतलब दहाय मतलब भैंस जनै। दोसर क्वेश्चन यऽ कोना खाली डैश काटत जीवत की खाय। कोना खाली डैश काटत जीवत की खाय। एकर सही जवाब यऽ दिन। एकर सही जवाब यऽ एहिमे विकल्पमे भरायत दिन। खाली डैशमे की भरायत एतऽ दिन। सही जवाब यऽ दिन। तऽ दोसर खाली डैशमे की हैत दिन। कोना दिन दिन काटत जियत की खाय। तऽ एहि विकल्पमे की भरबै खाली डैशमे दिन भरबै अहाँ। तऽ एकर आंसरो लिख देने छी दहाय आ दोसरके दिन। बढ़ै छी दोसर क्वेश्चन की ओर। दोसर क्वेश्चन जब अहाँ देखबै, जब अहाँ पढ़बै चैप्टर देखबै चंदा झा वाला, तऽ ओहिमे दोसर तेसर क्वेश्चन यऽ शुद्ध अशुद्ध वाक्यके चिन्हित करू। शुद्ध अशुद्ध वाक्यके चिन्हित करू, मतलब ई जे वाक्य देने छै एहिमे सँ कोन शुद्ध यऽ कोन अशुद्ध यऽ से बतबै लए कहैया। तऽ पहिला क्वेश्चन यऽ राति दिन कोदारि धऽ छहरक निर्माण कयल गेल। जब अहाँ कविता पढ़ने हेबै चंदा झा वाला समय साल कविता, तऽ ओहिमे कवि चर्चा करने छै से राति दिन कोदारि धऽ छहरक निर्माण कयल गेल। छहरक मतलब बाँधके निर्माण करल गेल बाढ़िसँ बचबाके लेल। तऽ ई कथन जे यऽ शुद्ध यऽ। ई कथन की यऽ? शुद्ध। ई कथन अहाँके शुद्ध अछि। पहिला कथन शुद्ध अछि। दोसर क्वेश्चन देखियौ, बाढ़िमे धान दहा गेल। बाढ़िमे धान दहा गेल, इहो कथन जे यऽ ई दोसर कथन जे देखै छियै बाढ़िमे धान दहा गेल, इहो कथन शुद्ध यऽ। तऽ एकरो आगे अहाँ की लिखबै? शुद्ध। एकरो आगे की लिखबै अहाँ? शुद्ध। शुद्ध सही है इहो। बढ़ै छी अगिला क्वेश्चन की ओर। अगिला क्वेश्चन कहिए, सही युग्म का मिलान करू। मतलब मिलान करू क्या कोन कोन कविता का राइटर के छियै से कहि रहल यऽ, कोन कहानीके राइटर के छियै से कहि रहल यऽ अहाँके मिलान करै लए। आओर मिलान करै छै। देखियौ विद्यापति, जब विद्यापतिके बारेमे पढ़ने हेबै अहाँ तऽ बताउ विद्यापति जे छै कोन कविताके लिखने छलाह। अहाँके मिलैए 2 सेकेंड। विद्यापति जे यऽ शिवगीत लिखने रहए, तऽ एकके आंसर हैत अंग शिवगीत। दोसर यऽ चन्दा झा, बताउ चन्दा झा कोन लिखने रहए। अखने पढ़ा रहल छी चैप्टर समय सालवला जे चन्दा झा पढ़ेने रहए, तऽ 2 के आंसर हैत अहाँके समय साल। तेसर यऽ चंद्रभानु सिंह, बताउ चंद्रभानु सिंह एहिमे से कोन कविता लिखने रहए। चंद्रभानु सिंह लिखने रहए एड्सक कालनाग, एड्सक कालनाग। चौथा यऽ जयकांत मिश्र, बताउ जयकांत मिश्र कोन लिखने रहए। जयकांत मिश्र लिखने रहए अहाँके ख जवाहरलाल जेहन देखलहुँ तेहन पौलहुँ। ओकर बाद यऽ लिली रे, बताउ लिली रे कोन लिखने रहए। लिली रे के लिखने यऽ? चंद्रमुखी। लिली रे के सही मिलान चिन्ह हैत अहाँके चंद्रमुखी। तऽ पचमाके भए गेल घ। तऽ एहि तरहसँ मिलान चिन्हवला क्वेश्चन हम खतम करलहुँ। बढ़ै छी दोसर क्वेश्चन की ओर, सब्जेक्टिव क्वेश्चन की ओर। लघु उत्तरीय प्रश्न देखियौ छै, लघु उत्तरीय प्रश्न। पहिला लघु उत्तरीय प्रश्न की कहै छै अहाँके, भदैया फसिल कोन मासमे होइत अछि। मतलब भदई फसल जे यऽ ई कोन मासमे होइत अछि। एकर उत्तर यऽ भदैया फसल भादव मासमे काटल जाइत अछि, यथा धान मड़ुआ आदि। भदैया फसल भादव मासमे काटल जाइत अछि, यथा, यथा मतलब जैसे, धान मड़ुआ आदि एकर सही जवाब भेल। बढ़ै छी दोसर क्वेश्चन की ओर। दोसर क्वेश्चन कहिया, छहर ककरा कहल जाइत अछि। छहर, छहर अर्थात बांध केकरा कहल जाइत अछि। तऽ एकर आंसर देखियौ, नदीके वा बाढ़िके प्रकोपसँ बचबा लेल जे बांध बनैत अछि तकरे छहर कहल जाइत अछि। तऽ एकर आंसर की लिखबै अहाँ लघु उत्तरीय प्रश्नके 2 नंबर वाला भी क्वेश्चन पूछत तऽ नदी आओर बाढ़िके प्रकोपसँ बचबा लेल जे बांध बनैत अछि तकरे छहर कहल जाइत अछि। नदी व बाढ़िके प्रकोपसँ बचबा लेल जे बांध बनैत अछि तकरे छहर कहल जाइत छैक। बढ़ै छी दोसर क्वेश्चन की ओर। तेसर क्वेश्चन कहैए प्रश्न 3 लघु उत्तरीयके, छहरक निर्माण कोन उद्देश्यक लेल कयल जाइत अछि। छहरके जे निर्माण कयल जाइए कोन उद्देश्यके लेल कयल जाइए। सबटे लघु उत्तरीय प्रश्न छियै। देखियौ उत्तरमे देखियौ एकर कहै छै छहरक निर्माण बाढ़ि रोकबाक लेल कयल जाइत अछि। छहरक निर्माणसँ हमरा लोकनिके कोनो प्रकारक क्षति नहि होइत अछि। देखियौ जब गाँव घरमे बाढ़ि आबि जाइ छै तऽ बाँध बनाकऽ लोक की करै छै अहाँके बाढ़िके रोकैके प्रयास करै छै, जाहिसँ आदमीके धन सम्पत्ति पशुके कोनो प्रकारके हानि नहि होइ। तऽ छहरक निर्माणके उद्देश्य की छै? तऽ छहरके निर्माणके मुख्य उद्देश्य छै बाढ़ि रोकबाक लेल, से बाढ़ि नहि आबै, जाहिसँ जान मालके क्षति नहि होइ। तैँ कहै छै छहरक निर्माण बाढ़ि छहरक निर्माण बाढ़ि रोकबाक लेल कयल जाइत अछि। छहरक निर्माणसँ हमरा लोकनिके कोनो प्रकारक क्षति नहि होइत अछि। तऽ एकर आंसर से लिखबै अहाँ। बढ़ै छी चौथा क्वेश्चन की ओर। देखियौ, चौथा क्वेश्चन की कहै छै? बाढ़िमे धान दहा गेलाके बाद किसानक दिन कोना कटैत अछि? मतलब बाढ़ि जब आबि जाइ छै अहाँके, तऽ ओहिमे धान सब दहा जाइ छै, फसल सब दहा जाइ छै, तऽ किसानके दिन कोना कटतै? तऽ किसानके दिन तऽ काफी खराब कटऽ लगै छै, किएकि किसान तऽ फसलेपर फसलपर आश्रित छै, आओर फसले नहि रहतै तऽ ओसब खेतै की? तैँ कहि रहल छै, बाढ़िमे धान दहा गेलाके बाद किसान किसानक दिन कोना कटैत अछि? तऽ आउ आंसर एकर देखै छियै। क्वेश्चन यऽ अहाँके, बाढ़िमे धान दहा गेलाके बाद किसानक दिन कोना कटैत अछि? तऽ कहै छै, बाढ़िमे धान दहा गेलाके बाद किसानक दिन हाय हाय करैत दुखमय कटैत अछि। सही बात कहै छै, बाढ़िमे जे धान दहा जेतै तऽ किसान सबके जिन्दगी दुर्भर भए जाइ छै, खराब भए जाइ छै, आओर हाय हाय करैत दुखमय कटैत छैक। बढ़ै छी नेक्स्ट क्वेश्चन की ओर। नेक्स्ट क्वेश्चन कहिया, कमला मायक पूजा कोन उद्देश्यक लेल कयल जाइत अछि? ई कमला मायके पूजा जे छै कोन उद्देश्यके लेल कयल जाइ छै? कमला मायके लोक पूजा किया करै छै, से अहाँके पूछि रहल यऽ। तऽ कमला उत्तर देखियौ, कमला मायक पूजा बाढ़ि नहि अयबाक उद्देश्य लेल कयल जाइत अछि। लोकक ई मान्यता अछि जे पूजा कयलासँ कमला मैया प्रसन्न होयत आओर बाढ़िके प्रकोप कम होयत। आब अहाँ बात बुझि रहल छियै। कमला माय कमला मायके लोक कमला कमला मायके पूजा कोन उद्देश्य लेल लेल लोक कए रहल छै अहाँके? कमला मायके पूजा बाढ़ि नहि अयबाक उद्देश्य लेल कयल जाइत अछि। लोकक ई मान्यता अछि जे पूजा कयलासँ कमला मैया प्रसन्न होयत आओर बाढ़ि प्रकोप कम होयत। देखियौ, गाँव घरके गाँव घरमे लोकके मान्यता छै से कमला मायके अगर पूजा करल जेतै ने, तऽ एहिसँ की हेतै अहाँके? कमला मैया प्रसन्न भऽ जेतै, खुश भऽ जायत, जाहिसँ की हैत? बाढ़ि नहि आयत या बाढ़िके प्रकोप कम होयत। इएह मान्यताके कारण लोकसभ गाँव घरके कमला मायक पूजा करैए। तैँ कहि रहल छी, कमला मैया प्रसन्न होयत होयत आओर बाढ़िके प्रकोप कम होयत। एहि तरहसँ हम अहाँके लघु उत्तरीय क्वेश्चन, शुद्ध अशुद्धवला क्वेश्चन आओर ऑब्जेक्टिव क्वेश्चन जे दूटा रहै से, आओर खाली डैशवला क्वेश्चन एहि चैप्टरके कम्प्लीट करलहुँ, जे चैप्टर रहै अहाँके पद खण्डमे समय साल, जकर लेखक छी चन्दा झा। आब जे हम छै तेसर क्वेश्चनके तेसर चैप्टर जे अहाँके यऽ, तुरन्त हम लए कऽ आबि रहल छी तेसर चैप्टरके क्वेश्चन आंसर सब्जेक्टिववला। जेना ई वीडियो लाबलहुँ हन, ओनाही हम तुरन्त दोसर वीडियो लाबि रहल छी, तेसर चैप्टर जे यऽ अहाँके पद खण्डमे ओकर। एहि खातिर तब तक अहाँ एहि चैप्टरके पढ़ू बढ़िआँ जाइत, आओर इएहसँ अहाँके क्वेश्चन आंसर रहतै बोर्डमे। बढ़िआँ जाइत पढ़बै तऽ नम्बर अहाँके बहुत बढ़िआँ आयत। आओर दोसर वीडियो जे एतै, ओहि कारण अहाँ एहि चैनलके लाइक सब्सक्राइब कए लिअ, बेल आइकन घंटी दबा लिअ, जाहिसँ कोनो भी वीडियो हम डालियै तऽ अहाँके पास तुरन्त पहुँचत। धन्यवाद। इंद्रवंशी स्टडी सेंटर में आप सभी का स्वागत है। धन्यवाद। देखियौ, चैनलके इएह नाम छी अहाँके, इन्द्रवंशी स्टडी सेंटर। तऽ यूट्यूबपर देबै इन्द्रवंशी स्टडी सेंटर, ओकरा लाइक कए दियौ वीडियोके। अगर अहाँके बढ़िआँ लगैए तऽ सब्सक्राइब कए लिअ, जाहिसँ अहाँके कोनो भी वीडियो हम डालियै तऽ अहाँके पास तुरन्त पहुँचै। आओर मैथिली विषयके आओर दोसर मैथ विषय भए गेल, साइंस भए गेल, सोशल साइंस भए गेल, हिन्दी भए गेल, सभके वीडियो हम धीरे धीरे डालि देब ऑब्जेक्टिव आओर सब्जेक्टिव सहित। एखन जे छै हम मैथिलीमे ऑब्जेक्टिव डालि रहल छी पद गद्य खण्डमे, जाहिमे दूटा चैप्टरके डाललहुँ हन, एकटा मिथिलाके सांस्कृतिक सीमा आ दोसर राष्ट्रभाषा ओ मातृभाषा। ओकर बाद पहिले ओकर ऑब्जेक्टिव खतम कए लै छी आ फेर इएह तरहसँ सब्जेक्टिव खतम कए लेब, आओर अहाँके बोर्डके एग्जामसँ पूरा चैप्टर हम पहिले खतम कए देने रहब। धन्यवाद।